नमस्ते प्रणाम, अहाँ सब गोटा के स्वागत है हमर यूट्यूब चैनल मिथिला बॉय कश्यप में। तो अहाँ सबके 11 नंबर ब्लॉग पर देखेने रहूँ जखन आम टिकला लेने छलै हन। तो आइ हम सब एलहुँ आम तोड़े के लेल गाछी में, ताहि ओकर सबके सुनहरा सुनहरा दृश्य अहाँ सबके देखाबै छी। और एतऽ सब भाई सब प्रेजेंट छथि, तऽ सब भाइयो सबसँ अहाँ सबके मिलबाबै छी। तऽ वीडियो देखै के लेल अहाँ सब बनल रहू मिथिला बॉय कश्यप पर, और एकदम आनंद उठाबै के छै गाछी के। आ ई भरपूर गर्मी में बम्पर एकदम ऑफर मिलल छै सूर्य भगवान के तरफ से, ई बम्पर ऑफर गर्मी के, और ओहि के साथे धूप फ्री छै। अहाँ सबके देखाबै छी। एगो गाछी के तऽ आम तोड़े वाला भऽ गेल छै, और दोसर गाछी के हमसब जा रहल छियै देखे के लेल, जेकर कि वीडियो अहाँ सबके 11 नंबर ब्लॉग पर देखेने रहूँ। दौड़ कऽ एलहुँ से थाकि गेलहुँ, और अपन लूना निकाललहुँ हन बॉक्सर, ओकरो अहाँ सबके देखाबै छी। देख सकै छी हमर छोटका भैयारी लऽ कऽ एला हन। हैया छै, स्टार्ट करियौ तऽ बम। देखियौ एकर साइलेंसर ई सब हमसब तेहन तेहन देने छियै जेकर कि जोड़ा नहि छै। देखियौ एकदम साइलेंसर देखियौ एकर, और आवाज सुनि सकै छियै। हमसब जा रहल छी है पुरना गाछी देखे, सॉरी पुरना गाछी कहै छियै, नवका जाहिमे आम अहाँ सबके 11 नंबर ब्लॉक पर देखेने रहूँ, ओकरा देखैत और अपन जे एगो और गाछी छै ओकर आम आइ तोड़ि लेबै। तऽ जा रहल छी आइ घुमैत फिरैत गाछीके आनन्द लैत, आइ भीषण गर्मीके आनन्द लैत। इएह आम जखन टिकला रहए तखन अहाँ सबके देखेने रहूँ, और अखन ई आम तऽ नमहर नमहर भऽ गेल छै, देख सकै छियै। अहाँ सबके टिकलामे देखेने रहूँ, टिकलामे, और अखन बहुत नमहर नमहर भऽ गेल छै, देख सकै छियै। और कलकतियाके साइज तऽ देखैएवला रहै छै, पूरा हार्डे रहै छै। और ई छोटकी बिज्जू छै सेहो बिज्जू, एकरा देखैएके लेल आयल छलियै हन, आब जा रहल छी ओकरा तोड़ैके लेल। कलकतिया ओना अखन पाकै नहि छै, लेकिन आब 2-4 दिनके बाद पाकऽ लगतै। और मालदह बम्बई ई सब अखन पाकै छै, तऽ देखाबै छी अहाँ सबके। चलै छी ओहि गाछी फेरसँ। तऽ हमसब आबि गेल छी आम तोड़ैके लेल। देख सकै छियै हमर छोटका भाय आमके गाछ पर चढ़ि गेल छै और ओ डोली लऽ कऽ आम तोड़ि रहल छै। ओहि गाछीमे तऽ अहाँ सबके देखा देलहुँ जे आम अखन तोड़लियै हन नहि, लेकिन एहि गाछीमे देख सकै छियै आम। देखियौ आम, इएह आम छियै, ई मालदहके आँठी छै। और आम देखियौ अहाँ सब, आम देखियौ, आम इएह छै मालदहके आँठी। और देख सकै छियै हमर छोटका भैयारी तोड़ि तोड़ि कऽ हैया हमरा दऽ रहल छथि, और हम हैया निकालि रहल छियै डोलीमे सँ आम। और आमके साइज देख सकै छियै, मालदहके आँठी छै ई। आँठीके मालदह छै। डोलीमे सँ निकालि रहल छियै आम। आम ई पकलाके बाद बहुत ज्यादा टेस्टी भऽ जाइ छै। और देखियौ हैया छोटका भैयारी हमर चढ़ल छै गाछ पर, एकर नाम छै बम बम। और हमर यहाँ मुकुंदो भैयारी छथि हैया एतऽ पर प्रेजेंट। देखियौ भैयारी किछु किछु कहियौ। यौ एना भागै किया छी यौ? सही में किया किनको से बात तात कऽ रहल छी की? फेरसँ हैया ई आम तोड़ि कऽ दऽ देलक हन, फेरसँ हम हैया निकालि रहल छी। पाकै नहि छै आम, लेकिन चोरबा सब तोड़ि लैया तऽ की करू, तोड़ऽ पड़ैया, मजबूरीके नाम महात्मा गांधी। आम तोड़ऽ पड़ि रहल यऽ तैं लऽ कऽ। आम छै मिला जुला कऽ हमरा सबके खाइ जोगर, तैयो की कहि सकै छी, खरीदे कऽ खाय पड़ैया। अखन चूँकि आम पाकि नहि रहल छै, और आमे एगो एहन फल छै जे कतबो खा लियौ तऽ मोन नहि भरत। तऽ अहाँ सबके देखा देलहुँ केना हमसब आम तोड़ै छियै, केना एहिसँ 11वां ब्लॉगमे देखेने रहूँ केना टिकला छै, केना आम हैया पाकैके सिस्टममे आबि गेलै हन, तऽ आब ओकरा केना तोड़ै छियै। तब एनाही हमर ब्लॉग पर अहाँ सब बनल रहब ताकि हम अहाँ सबके देखाबैत रही ई सब अपन मिथिलांचलके सुनहरा सुनहरा दृश्य सब। तब तक के लेल हमर चैनल मिथिला बॉय कश्यप पर बनल रहू और देखैत रहू हमर बढ़िया बढ़िया ब्लॉगिंग सब। और एना ही हम बढ़िया बढ़िया ब्लॉग लऽ कऽ अहाँ सब लग आबैत रहब और अहाँ सब अपन प्यार दुलार देखाबैत रहियौ। तब तक के लिए जय मिथिला, जय मैथिली।